देखियौ, आइ हम अहाँ सबके एकटा जानकारी दै छी जे हमर माँ करै छलै हन। जाहि दिन दिवाली होइ छै ने, दिवालीके सुबह सुबह कौआ बाजैसँ पहिने अपना सबके मिथिलामे ई परम्परा छै आओर हमर माँ करै छलै तऽ हमहूँ करै छियै गुजरातमे। आओर कौआ बाजैसँ पहिने ई चिन्है छियै की छियै? सूप छियै अपना मिथिलाके। देख लेलियै? तऽ कौआ बाजैसँ पहिने दिवाली रातिमे भऽ जाइ छै, ओहिके सुबहमे एहि सूपके एकटा डन्टीसँ, कोनो लकड़ीवला डन्टी लऽ कऽ पूरा घरमे बजायल जाइ छै, गोल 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 घूमि कऽ, आओर अपना बेडरूममे, भगवान घर सब पूरा घरमे ओहिके बजाबैत आओर पढ़ल जाइ छै, सुख सुख राति दिया बाती, लक्ष्मी मैया घर आउ, दलिद्रा बाहर जाउ। ई मंत्र पढ़ैत पढ़ैत ई पूरा घरमे ई सूपके डिगडिगायल जाइ छै। कौआ बाजैसँ पहिने सुबह सुबह जखन उठै छियै, दिवाली रातिमे होइ छै आओर ओहिके सुबहमे केओ गोटा जे छै जे ई बजबै छथिन, ओ दोसर कोनो बात नहि बजै छथिन, गुम रहै छथिन। आओर रातिमे ई सूप ओरिया कऽ राखि लेल जाइ छै, एहिमे एकटा डण्टी दऽ कऽ राखि लेल जाइ छै आओर सुबहमे पूरा घरमे ई बजायल जाइ छै। हम तऽ गुजरातमे छी, लेकिन हम जे माँके देखने छियै तऽ हमहूँ करै छी आओर ई सूप हम रखने छी एहिठमन। आओर हर साल हम ई चीज करै छियै जे सुबह 4 बजे उठि कऽ कौआ बाजैसँ पहिने सुख सुख राति दिया बाती, लक्ष्मी मैया घर आउ आओर दलिद्रा बाहर जाउ, ई पढ़ैत पढ़ैत पूरा घरमे बजा कऽ बाहर तक लऽ जाइ छै आओर गेटके पास जा कऽ एहि सूपके फेर राखि देल जाइ छै, बुझलियै? आ जहन ओहिके राखि देबै, ताहिके बाद अहाँ घर आउ आओर हाथ पैर सब बढ़िआँसँ धो लिअ, बस भऽ गेलै। ओहि सूपके छुएके काज नहि छै। फेर जखन दिन भऽ जाइ छै तखन अहाँ आनि सकै छियै, आनि कऽ धो माजि कऽ ओकरा राखि सकै छियै। तऽ ई हमर माँओ करै छलै, हमर सासुओ माँ करै छलखिन आओर हमहूँ गुजरातमे ई चीज करै छियै। तऽ दिवाली रातिमे हेतै आओर सुबह सुबह 4 बजे ई चीज कऽ सकै छी, जे गोटा नहि करै छी से। आओर जे गोटा करै छी हुनका तऽ सभटा बुझले छनि, आओर जे नहि करै छियै ओ चीज करब। अपना मिथिलाके परम्परा छै ई, रीत रिवाज छियै। किछु ने किछु लॉजिक जरूर रहै छै एहिके पाछू, ताहि दुआरे अपन जे छै से बनेने छथिन ईसभ चीजे। विध व्यवहार सभटा जे बनल छै, ओकर किछु ने किछु रीजन रहै छै, किछु ने किछु बढ़िएँ होइ छै फॉलो कयलासँ। आओर जतेक करी ओतेक बढ़िआँ बात छै। तऽ हमहूँ करै छी, तऽ कहलहुँ जे फेसबुक हमर परिवार छथि आओर सभगोटे जुड़ल छथि, तऽ जे हमरा जानकारी अछि ओ हम अहूँ सभके दऽ दिअ। तऽ ई चीज जरूर करब आओर कनि नीको लागै छै। सुबह सुबह उठै छियै, बच्चा सभके मतलब डिस्टर्ब तऽ सेहो होइ छै जे ओ बजायल जाइ छै तऽ, लेकिन ओहो सब सीखै छै जे अपना मिथिलाके ई चीज कल्चर छै आओर अपना मिथिलामे ई चीज होइ छै जे सुबह सुबह कौआ बाजैसँ पहिने ई सूपके बजायल जाइ छै। आ मन्त्र सीख लेलियै सभगोटे? आ सुख सुखराती दिया बाती, लक्ष्मी मैया घर आउ, दलिद्रा बाहर जाउ। आओर एकरा एकटा डन्टीसँ पीटैत पीटैत पूरा घरमे घुमि कऽ बाहर राखि देबै। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय। फेर भेँट करै छी दोसर वीडियोमे।